बाप रे, लेट भऽ गेलै। ए लुकै से आ गेल। ये चल लिया लाड़ो अरे धरू ना या। है, पकड़ू ना त आइ जलाओ ओइ जलाओ, कथी किचने में जाके फिट कर दू। आया तो पैसा कथी के लेने छियै? कथी हम मौगी भऽ के उठा लियै? पैसा हम घर तक ला पुगावे के मात्रे कहने छी, अहाँके रूम में फिट कर देब से नहीं कहने छी। बाप रे, बड़ पिता छी अहाँ। ये लू, हम साइकिल पकड़ै छियै, अहाँ उतार। एक जगह जाय के रही से नहीं पिता, दिमाग खराब कर देलकै। ये एते नहीं पिता हो ये। स्टाइल यार हमर ई उतार के चलू पकड़ू नीचा। आ ये ई तो खुजले है में का उजर का। ई खोल के चेक कर लिया कि एमे गैस है कि नहीं, केला हमरा खाली आ भरल के लगत रही है, ताहि दुआरे चलू। गे my, गे my, आया हम उठा लेली ओकरा यार। भाई पदाइयो गया है, कहता धरब नहीं धरब, कहू जल्दी, बात ओते नहीं बनाओ हमरा ला। जाय दियो ना, कनका भीतर यार धऽ दियो ना घुसका का। है पहले नहीं आवे, नहीं आओ, ए नहीं आओ ना, कटहर खार भेला हमर। पैसा ला जल्दी। पैसो ले भाई। कस्टमर सब मिलू त बुझाई हम काम छोड़ देबै। जाय पैसो लेबै? नहीं, अहाँ बाप के करेजी लेब, आन के देबै। कहलिए हमरा हाथ तो भी पाइ न है, त हम कहलिए नहीं लेती बुझाइयो। कथी पाइ नहीं है? पेटी में पाइ नहीं है? पाइ नहीं है त केला गैस मंगैले? अहाँ नाना के अथी हवा जे मंगा ले लिया। यौ, अहाँ ओना केले बजै छियै? 2 दिन के बाद अहाँके दऽ देब तऽ नहि होत? हाँ, भऽ जतै कि, हमरा बापे के फैक्ट्री ना, आरो आनि दै छी चारि गो। यौ, ओना केले बजै छियै? अहाँके दोकान नहि हब? है भाई, हम स्टाफ छी, हमर दोकान रहती तऽ हम ढोआ जीती घरे घरे। हे, लेकिन एगो बात अहाँके कहू, कहू कि नहि कहू? हमरा पहिने पैसा दऽ दो आ तब बहुते बात कहब, एक एगो नहीं। तऽ रुकू ने, हमर बात सुनू ने पहिने। दो भाई, बोल। अहाँ बहुते हैंडसम छी। कथी कहलियै? फेर से कहू तऽ। यौ, अहाँ बहुते नीक लगै छी, उहे बात कहलियै। रे भाई, हम नीक? जिंदगी में पहली बार एगो आदमी कहलकै कि हम नीक लगै छी। नीक लागे के बात छोड़ू आ खराब लागे के बात, पहले पैसा दू, पैसा टका। तऽ देबे करब, पहिने बैठू ने ओहि लग। कैला? बैठू ने। दू भाई, कैला? बोल ना जल्दी, मार देत है ये हमर साहु जी। ठंडा लू ने 5 मिनट, जइबे करब ने, कते हड़बड़ायल छी। ले लू लू लू, हम 10 मिनट ठंडा जाइ छी, पैसा ताले निकालू। ये वही बैठू ने, गैस पर बैठू ने, हम जोड़ै छी ओहि के चूल्हा। ए, पहिने पाइ निकालू तब जोरा जोरी करब। आई बौआ। देखी तऽ। केना तऽ टच केना छी कर छी? माछ लेखा। तो बोना के टच कर छै। सुनू ने, कथी कहै छी, अहाँके बियाह शादी नहि भेल हब से एते पिताइ छियै? दू भाई, बियाह शादी हमर कैला होत? हम अइला पिताइ छी कि पाँच साल के बाद जे हम सुनी छी ने तऽ हमरा खून लहरऽ लगे भीतर से। तऽ हम बुझि गेली, अहाँ कुमारे छी नी? है भाई, हम कुमारे छी, अहाँ बियाहल छी, कथी कह चाहै छी? पैसा निकालू ने पहिने। गे दैया, ई मौगी कोन मर्दाबा जरे बतियाई है? तऽ पैसा लेबे करबै? तऽ। तऽ सुनू ने, अहाँ अपन व्हाट्सएप नंबर दू हमरा, हम अहाँके ओहिमे भेज देब। रे अलुआ, नंबर लू हमार। हम व्हाट्सएप पर व्हाट्सएप से नहीं चलबै छी। हम हमरा लग छोटकिनमा मोबाइल है, बटन वाला, हम ओहि से सब कारबार करै छी। तऽ उहे नंबर दऽ दू ने हमरा अहाँ। ओहिमे पठेबै? तऽ उ हम कऽ लेबै ने जोगाड़, केहनो के अहाँके ढोआ लिए के हबे ने काम। हमरा ढौआ तौआ नहीं लिअ के है, हम जे गैस लगायल छी ओ गैस लिअ के। ये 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 तू ने नंबर, हम अहाँके पैसा दऽ देब। जरूरी नहीं है, आज नगद कल उधार। हम तोर लक्षण बुझ गेलियौ, हम सिलियाई वाला नहीं छियौ। हमर साहु साइकिल में कैमरा लगबे वाला रहे, बलू साला क्या करेगा नहीं करेगा, कहाँ जाएगा नहीं जाएगा से सोच के, लेकिन हमर ईमानदारी जे देखलकै, जतऽ जाइ छी ततऽ एके मिनट में जाय दे है। नहीं कोनो कैमरा तैमरा के जरूरी पड़ी साहु जी के। अहाँ कथी हमरा फुसलाबऽ चाहै छी? जाल में फंसा के ढौआ नहीं दिअ चाहै छी? से बात नहि कहै छी। तऽ मात्र कोन बात कहै छी? मात्र नंबर मंगलियै यौ। तऽ ढौआ दू ने, नंबर कथी है, मोबाइले दऽ देब हम अपन। हम बुझि गेली मौगी के करतूत, रुक सौतिन तू। रुकू अहाँ 2 मिनट एला, हम अबै छी। आ 2 मिनट से जे 3 मिनट भेलै तऽ गैस आ हमहूँ गाय भऽ जाबै लए, से सोच लू। ये दीदी हे, अपना टोला में नहीं लबरा लबरी के बेसी संख्या बढ़ गेले बुझाइयो। अब बुझाइए तो हमरो, लेकिन लोग अपना बहू के अपना साई के काबू में नहीं रखे तो कथी करबा तू अहाँ? कहाँ अपना सबके तऽ मन धधाइ छलै दीदी, एते दिन बसला भऽ गेल। है कनिया, अखनी सबके मन तर ऊपर होई 10 रंग के पेनहर ओढ़ल पर खनाई पर, उ देख के लोग जज करे है आब। आ टीवी सीरियल में जे देखतो तई करे लागी सख लगई है, उहे से तो लोग आब बेसी बिगड़े है, नहीं तो पहले कहाँ छलै ओहन दुनिया। सहिए कहै छी, हम सालो नहि रहलै, हम मौगी सबके देखै छी माथा पर साड़ियो नहि धरै है। साड़ी धरे के बात करै छो, देह त पूरा बढ़िया से झपाइले नहीं रहै है छो। ठीक है कहै छियै दीदी, देखै छियै बाप रे ससुर ससुर भैंसुर के आड़ में ओने रहै है। बजै है आ तू हम बजबै छल नहीं बजबै छल। आये कथी बतियाइ छियै? कथू बतियाइ छी सौतीन, जान धिया पुता छी तकला छी बीच में टप्पा दबर बाजऽ लागि। हम धिया पुता छियै आइ, गाँव में तऽ आगि लागि गेली या। कतऽ या केकरा घर में आगि लागि गेली या? ये कथी से आगि लागि गेलै ये? सुखल की कहाँ क्या ई टोकनपुर वाली नहीं है। हाँ जो गैस वाला से हाँ ही कर दो। देखियो ये दीदी ये आये कतऽ से देखलियै अहाँ? टोकनपुर वाली के खिड़की नहीं बारह में जय महा से देखलिया। देखो है कन्या कथी कथी होई टोला में, अपना सब बुझबो नहीं करे छो जते बात ई बुझी तिलबिखनी। हम नहीं कहलियै दीदी के संख्या बेसी बढ़ि गेलै, नहीं कहलियै अहाँके तभिए देखली कि ना? ठीके बात कहै छो कन्या। आ ये कतऽ है अखन मर्दबा चलि गेल कि छिते है? छिटके है दुनू, हाँ हाँ ही करिए ये रे, एगो यानी तरपी एगो यानी तरपी। ओकर चाल है ओहन ये दीदी, आ टोला में ने सबसे बेसी उहे ओना करत रही है। तू सब चुप चल हमरा जरे, आ देखो ओकर बांध छोड़ा दे छी कि नहीं। केहन केहन गेल एगो मोछ वाली अइली। सौतीन रह आइल चला के कन्या तू के है ना फटा फटा के। हाँ हम हो जेबी, हम ही छी देखने। ये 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 चल खा कन्या। रात कह देबे के आइयो पैसा लेबे कर पाए है? पैसा ला नहीं बैठल छी त कथी आँख के मुंह देखे ला बैठल छी हम? कैला ओते पिताई छी आइयो ओते कैला पिताई छी, कथी हमरा खूबसूरत नहीं लगै छी? सार बेटी हमर पारा हाई कह देले तू। नहीं कुछो कहै छी त तू कथी बुझै छी? भैंसी के नंगरी सन के त मुंह आ गुमान कर दे। तो जारी है पानी उन कथी भेलो कथी? ये दीदी ये हमरा एक नहीं निमन निमन बात सब कहै है। कथी कहल कोगा? रे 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 हम आके कथी कहलियै? आ चुप हां कन्या कथी कहल गो कह ना हमरा। ये दीदी गैस वाला के हम 1 घंटा से पाई दै छी। हां आइला से उठ कर नहीं जाया, कल हमर मुंहे नहीं गारी। आए हां तो गैस दिया छो कि मुंह निहारा छो से पहिले खर्चिया के कह। भाई हम 4 घंटा से ढौआ मांगे छे, सार बेटी ढौआ नहीं दैया। गाड़ी पैदल के चट दबर ये देखी दीदी ये। गाड़ी केकरा पर? गाड़ी केकरा आ दे 4 गो मौगी छी त कथी हमार के हमरा तेरा से गुमान नहीं देखा होते। नहीं हम कथी गैस दिया कोनो मौगी में हरा अकेले घर में ओकर तू मुंह निहार मुंह निहार भी ओ मौगी के देख के मजाक उड़े भी मौगी के सच्चे कच्चे नहीं आ ये तोरा मिल फुट्टा मौगी अकेले चले घर में त मुंह निहार छी, पैसा नहीं ली गैस के तो पैसा ले गैस दे ना। दीदी हमरा कर प्यार करबे जमा जमा ये माता रानी के कसम नहीं करियो। पूरा दम के बुझाई हो तू क्या लबरा होबे? लबरा दम के बुझाई हो को चक्रिया खाई हम। ये दीदी प्यार करो जो कहली हां तू 19 रुपया गैस के लल चल जी तो चुपचाप। ये मां कसम नहीं दे चले ढौआ साथ में हमरा के छोड़ दिलो, हमरा जरा चालू न बनू। जमा हो बाप हो बाप ये भौजी ये ना नहीं होते ना नीचा में घिसा दे, एना को गैर दै छी। खा